एकरा कपार। आ भैरी गाँव में सबके शादी भेलै, आ बस एकेटा तू है कुमार। बाबू, बेटा रौ तोहर किया जरल छौ कपार? बेटा रौ तोहर किया जरल छौ कपार? सबके शादी भेलै, सबके बच्चा भेलै, सबके शादी भेलै, सबके बच्चा भेलै, भैरी गाँव में एके तू है कुमार। बेटा रौ तोहर किया जरल छौ कपार? हाँ बाबू। बेटा रौ तोहर किया जरल छौ कपार? तोरा लाइक के तऽ हम अपने तंग तबा रहल छी, भेल पेरायल रहै छी। आँय, भरि गाँव में सबके बियाह भऽ गेलै, लेकिन एकेटा तू यहाँ कुमार छै भरि गाँव में। आँय बाबू, ओरिया का एक न- हाँ, एक अस्थिर अस्थिर। हाँ हाँ। तू एक नंबर के हरा शंख छै, शोधन छै। तू जहिया से जन्म ले तहिया से हमरा तू शोध ले ले। आय, जन्मते मात्र तू माय के खा गेलही, वो बेचारी चित्रा के झटक में चलि गेलै। आय, हाँ। टिंगा बिदर फुलवरिया। तकर बाद किछु दिन नमर भेला के बाद तोरा मूड़न करे ला कमला कात लऽ गेल छलियै। हजाम के तू तेहन घाबक्का नहि मारली, दांत काटली गैर पर। हाँ। ओ बेचारा के उएह बेथे, ओहो बेचारा मरि गेलै। आय, तू जहिया से अबे देखी, भैंसी तोरा कहलियो पोसै ले। हाँ हाँ बाबू। भैंसी देलियो खरीद के, ओ एकदम पट्ठा पहलवान। हाँ। आ हाँ। तकरा की केलही? तू पारा साथे उड़रा देलही। ओहिके बाद तोरा बकरी खरीद के देलियो, कहलियो बौआ रौ है, अपन चरा के एकर पोस पालि के अपन समय व्यतीत कर। हाँ बाबू। तकरा की केलही? ओहो बतू के साथे उड़रा देलही। आँय, ओहो बकरी बतू साथे उड़ि गेलै। आँय, हाँ हाँ हाँ, से तोरा सही। लाइक के तऽ हम अपने तंग तबाह भेल रहै छी बाबू। आब घर तक नहि आबै छै। आँय, आइ काल्हि के समय तेहन छै कि 1000 लड़का पर से 700 लड़की छै, कतऽ से जोड़ी बंधन लगतै? आँय, यहाँ के बाबू, तऽ एहि बेर के लगन में हमरा केनाहितो करा दऽ। तै बियाह होय चाहे ठर सगाई होय, कियाकि हमरा नहि बर्दाश्त होइए। कते छाया सबके हमरा तुरिया के बियाह शादी भऽ गेलै आ कए गो धियो पुता भऽ गेलै का बुझल हक। तेहे दुआरे ने तोरा साथे लऽ जा रहल छियौ। तोरा आइ घर देखी छौ, बुझले? हाँ। तोरा आइ लड़की वाला के हम देख के लड़की पसंद भऽ जेतै, तोरा बियाह शादी कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जायब। लड़की नहि तऽ- केहनो रहतै, हम पसंद कऽ लेबै। किया कऽ तऽ- लेबै हम पसंद। कियाकि तोरा पर हमरा विश्वास नहीं है आब, बुझले? हाँ। तू कखन उड़हरि जेबे कोनो पता नहीं छौ हमरा। हाँ। बुझक। ताहि दुआरे चाहै छी सबेर सकाल तोरो तें बियाह ने शादी कहै कऽ छै हमरा सबेर सकाल बियाह करा दऽ, हाँ। नहि तऽ हम सबेर सकाल उहरि जेबा। बुझा कि नहि बुझल हक? चल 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 लड़की का आब घर। कते दूर है बाबू? बस बस बस। कनिया, हाँ, जल्दी से दाई के बढ़िया से तैयार कऽ दियौ, कियाकि कर कुटुम सब आबिते हेतै, बेरो भऽ गेलै बहुते। हाँ, आ तैयार। भैया कहाँ गेल? जे कहलियौ, बाबू कहाँ गेल तोहर? हम की जाने कहाँ गेलो हो। गेल गेलखिन हँ बाबूजी उधरे, खाली बाहर कोनो कोनो सामान सब हमरा लाबे। जे तोहर बाबू कहलको कि सवेरे अइहा दाई, तऽ हमरो ने माल जाल है, आ तैयो हम भोरे एलियो हन कि जे जाइ छियै सवेरे, अकेले केना केम्हर की करतै। गे तऽ कनिया हमरा माय नहि छै तऽ तू नहिये ने ये भेलियै तऽ तें नहि एलियो। तोर बाबू फोन केलको आ हम दौड़ल अपन माल जाल छोड़ि देलियै आ कहलियै हमरा एगो दौड़ दुनिया में भतीजी है आँय, आ तब हम दौड़ल एलियो हन। जल्दी जल्दी तैयार कऽ दे। आ घर के काम काज सब भऽ गेल हन ने कनिया, जे हाँ, सब सब है? ओरिया के धैने छियै। हाँ, नीक से तैयार कऽ दियौ दाई के। बुआ ये सास। के दाइ? हाँ भैया। कहलियौ कि सब्जी तैयार भऽ गेलै? सब्जी सब तैयार है कनिया, तैयार। नाश्ता तैयार केने छी? हाँ, गोर लाग छै भैया। खुश रह, तू खुश रह। जहिना कहला तहिना हम माल जाल के छोड़ देलियै, सबेरे एलियै। कनिया। हाँ चाय बाबूजी। पानी बनल छियै? चाय भी बनल छै, पानी उनी सब, नाश्ता उस्ता सब तैयारी कऽ के हम रखने सब छियै। है ने मस्त है। हाँ, सब दाइ देखी अगर कोई तैयारो नहि केलकै हन। तैयारी हो जेतै तुरंत। तखनी एकर तैयारी करबै, लड़का वाला चले तऽ तब तैयारी करबै। छौड़ा कहाँ गेल? कुर्सी ला हम बेचले छलहुँ। कुर्सी लाबे जे गेलखिन सभी कहाँ आ गेलियै हो बाबू। अरे कहाँ रुकल छली? ए, कनि लेट लग गेलै, छोड़ा रहे नो आइ रे। दोसर कहल गेली। मार तू एते डंडा के तू छीन कहने गेलौ। गेली, तोरा बहिन के बुझै छी कि घर देखि कर कुटुम चलि एतै तब तू कुर्सी लऽ के अयती रे। की बच्चा भए गेलै? फसला तोरा शरारत नहि गेलौ हन, बचपना नहि गेलौ हन रे। केतनो जवान रहे छै तऽ पहिलुका बात आर यादे ओ रहे छै। तब तब तक गोर हम तोरा तोरा लगा के खच्चर के हम बुढ़बा के बुढ़बा जल्दी गोर कर लागै छियौ। बोल के रह नीके रह तू हमरा मारते रहै छै। बौआ मारे छौ तू जे छौ ना जा, बौआ हाँ। हमर काना नहीं जा दीदी के तोर घर देखी आब त काम धंधा चल। दीदी के बियाह हेतै। अब देखी बकले रसगुल्ला आर खेबै ना। हाँ आइया के कर कुटुम खेते हाँ। कर कुटुम होते तब ना कर कुटुम ना रसगुल्ला मिठाई सब ओ आबि गेल आबि गेल आओ आओ ओरिया के ओरिया के बाबू की भेल की की भेल भेलो रे गेट में फंस गेली जा रे तऽ बाहरे निक राखे के चाही साइकिल ना ए ये जा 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 राय राय रे बनमानुस कहीं के कपड़ जरुआ कहीं के गिरा देने ना समझ के की करे चक्के घिचिया गेलै। बाबू समय मन सुखा बाबू ये हरा संग के है यो हमर बेटा है अब के अब के गिरा देला हमरा। समझ नमस्कार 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 हमर बहिन भेल इनकर छोट बहिन भेल ये बुढ़वा काका नमस्ते। बाबूजी के नहीं बाबूजी नमस्ते। बाजे के एको रत्ती तमीज नहीं है ये बैठू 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 नमस्ते बाबूजी। आ नमस्ते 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 ई के भेलै ई हमर पुतोह भेल हम तोर बेटा भेलिया ओकरा तऽ पूछै छियै भाई तोरा तऽ यहाँ छथिन लड़का हाँ हाँ हम ही अपना बाबू के बेटा भेलिए कहलहुँ समझ बेटा लागिया सर्कस में भर्ती छल की एहन कोनो बात नहीं एहन कोनो बात नहीं सही धैत के तैयार छियै का आइ हमर घर देखी हुए वाला है ने समझ की काहू समझिनी अरे भोरे कहलिए बौआ रो देखा सुनी करे ला जाय के है लड़की के हाँ चली है तू तैयार भ जइया त ई तैयार त ना नहीं भ गेलै देखियौ ओ, असल बात जहन अहाँ एहन मिथिला के पाग पहिरने छियै तऽ ई किया नहि पहिरतै आ ई समझ ई घरे घर में 500 रुपया मांगे छलै का केन ओर अपने घर पर पैत लेलिए धाई धाई देखियौ ओते हमरा सबके समय नहीं दिया बुझलहुँ बैठे ला अरे हम चाहे छी चट मांगनी पट बियाह भऽ हाँ जाय। हेतै हेतै अरे ई हमर कहे के तात्पर्य ई छलै कि समय नहीं है हाँ। जल्दी से लड़की बजाओ लड़की के देखा सुनी हेतै बस भऽ गेलै हाय 1:30 बजे जो 1:30 बजे केहन देखल गेल रहियै? बुच्ची के लाज हाँ चाय पानी के चाय पानी जल्दी कर चाय पानी के है ये है चाय पानी के आबे में व्यवस्था कोई कर तकलीफ नहीं ना भेल समय के नहीं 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 कोनो तकलीफ नहीं भेल पहुँचल ना एतऽ पर बाबू हो आय हमरा बियाह होतै ना हाँ बौआ चुप चुप। नाम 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 हमरा बियाह होतै हमरा बियाह होतै इएह छौड़ी से दे, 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 दे। ए, हमर पुतोह है पुतोह है पुतोह है ऐ, जाउ ना मान केना अहाँ करै छियै आइ इधर आ जा ओ तू के अहाँ लेल लड़की हाथ के टाइप के शादी होलै बियाह का? भेल है बुझियौ हम अहाँके केकरा से सरोजिनी होतै आइ मौगी भेली से नहि होतै अरे यहाँ के बड़ सरोजनी भेल बड़ ओ सरहदनी जी जी I love you Sarhadni जा, जा, जी जा, जा, आई जा, जा। लव यू बैस न रो, अहाँके बैस नहि न। देखायत के दैया के बैस ना। दैया, की हम छी एना जे करबी तऽ बियाह हेतौ आँय अच्छा ठीक है ठीक है समझ लिया जल लिया अपने हमर बड़ बेटा पंजाब में रहै छै बुझलियै आहा। ओ विवाह में एतै बियाह में एतै नहि हाँ, हाँ, नाश्ता कऽ लिअ जाइ लिया लिया नाश्ता करू तोहर लड़की जे छै तऽ देखबे करह नाश्ता मारा करू बाय मुरही देलियै नाश्ता में यौ ए हमरा सबके ना शुभ होइ छै शुभ होइ छै अच्छा खैर कोई बात नहीं अरे लड़की का बजाओ ना लड़की का बजाओ हाँ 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 कन्या लऽ कऽ आउ। लड़की का बजाओ आबैया अरे देखा सुनी तारा करबै नाश्ता करू ना। हमरो मन में मन मिल जाए अहों के मन में मन मिल हाँ, जाए बात रिश्ता फाइनल भऽ जाए मन में मन मिलल छै रिश्ता फाइनल भऽ जेतै अपने गोर लागियो सबके पप्पा के सासुर के गोर लागियो खुश रह खुश रह बाबू छोरी केकर बेटी है यो केकर बेटी है आँय अरे इहा न छथिन हमर भतीजी जकरा से अहाँके विवाह हैत रिश्ता तय भऽ रहल हमरा है। एहन छोरी से होते बियाह हाँ, रे बौआ रे हाँ दीदी कुर्सी हे भगवान इहा छोरी से होते काश एहि बियाह। लड़की से हमरा जे बियाह भऽ जेतै तऽ जिंदगी हमर धन भऽ जेतै ओनाहि तो बुढ़िया मरलाके बाद दुखे दुख काटलहुँ भरि जुआनी ताहि दुआरे हम अपन बेटाके छोड़िके अगर हम बियाह कऽ लेबै तऽ नीक रहतै या कछोबा हाँ, भाभी। कुर्सी दियौ ना हाँ हाँ आ दै छी। ए, बैसाउ कनिया दाइ के बैसाउ लिअ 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 बाबू। उम्र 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 बेटा उम्र उम्र लड़की भुटिया है का चलते चलते ना। कऽ लेबै हम ओकरा से नाम की भेल अपने के? नाम कथी भेल? चुनमुनिया कुमारी। चुनमुनिया कुमारी। ए, ओना हमरो नाम चुनालाल छै। बाबू आय, हमर नाम ना बतेब। हाँ, चुप ना, हम जे बात करे छी बात करे छी। पहिले बाप के नाम। हमर नाम भेलै ढोरबा कुमार। ओह, चुप। पहिले बाप के नाम हेतै कि पहिले बेटा के नाम हेतै? किया पहिले बाप के नाम। हमरा पहिले चिन्हते ने रहो। हाँ। ए, अपने कथी सब करै छियै? सब कुछ करै छी। सिलाइ? हाँ। कऽ लै छियै सिलाइ? हाँ। डोरिया पेंट सी दै छियै? हाँ। हयौ हयौ, सिलाइ कटाइ बुनाइ सब हमर बेटी जानै छै। आ भा आ मार पसा लै छियै? हाँ। अरे मार कोना पसा मालूम है? चूल्ही पर देबै ने बर्तन के। हाँ। ओकरा तो वहाँ से गिर जाए, वहाँ से नहीं होए है। एगो मार पसावे वाला बर्तन होय छै ना। हाँ। ओइसे पसा लै छै बढ़िया के वहाँ पर रहि के। एहि दुआरे पूछि लेलियै कि देखियौ, बात ई है कि एक्चुअली में सबटा बात केना हम कहि दू अहाँके, लेकिन हम जे बात है कन क्लियर किया नहि करबै। देखियौ, कहियो कहियो के तरकारी नहि बनैत रहै। एना किया करै तऽ छी कहियो नहान? अपन मारे बात में सब गोरा निमहि गेलहुँ। अच्छा अच्छा अच्छा। हाँ। ओहि सब ला कोई टेंशन नहीं करू, कियाकि हमर भतीजी के सारा काम सीखेने छियै हम हमर सब। बहिन सब काम सिखा देने है। हाँ, हमर दीदी सिखा दे। ओह, ई हाथ हमरे हाथ में ना जेता। अभी नहीं, शादी के बाद जाए, समझलिए? हटा हटा, ऐ काता ऐ काता। जे भी ऐ चीज कात। पूछे के या बेझिझक बाबू, पूछ लिअ। हम घर वाला होबे, हम ना पैसे बतियेबै। मत तू हमरा बतियाबै दे ना। अच्छा। अरे ठोइ के बजा के कोनो बात होइ छै? ठीक है, फाइनल करा, फाइनल करा बात के। पहिले फाइनल भेबे नहि केलै आ पहिले तू अपने लए सोचै छै। कहलहुँ हम केहन लागै छी? केहन लागै छी? हाँ। एके मतलब कि बुढ़बा तऽ लागै छी, केहन हाँ, लागै? बुझियौ मोछ रंगा लेबै, रंगा लेबै, उजरा है तऽ रंगा लेबै हम। हे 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 हे, लेकिन अहाँ बड़ सुन्दर लागै छी। हाँ, आ देखियौ ने, हमरे कैटेगरी के अहूँ छियै। तऽ कहै के मतलब की? ए, ए, कहै के मतलब तालमेल मिलल रहतै। तऽ ससुर लगथिन ने? आ, छोड़ ना, हटाओ ना। आ, कोई बात नहीं, कोई बात नहीं। हमरा बियाह में बाराती तू चली। हाँ। अरे हाँ, हम बड़े बराती हमरा दूरा पर नहीं हेतै, हम कतरा जाब अहाँके? अरे ई बात सब छोड़ू पाहुन। हाँ। सबसे पहले बताओ कि अहाँके नाम की है? चूना लाल, चूना लाल हमर नाम भेल। यो, तू अपन नाम किया बतबै छक? हम अपन नाम ना बतेबै। लड़का अपन नाम नहीं बतेते। अरे हमर पहिले नाम बाप भेलै के यहाँ नाम कुमार। बुझबै तकर बाद ना। हाँ, लड़का बता दे अहाँके नाम। हाँ हाँ हाँ। खैर, कोई बात नहीं। की कहलियै? बेचना के भेलै तऽ पहिले अपने नाम बतेलकै, बाद में बाबू के नाम बतेलकै। नहीं बाजना, बियाह नहीं हेतौ, ताहि दुआरे तू ओते नहीं बाज। हो भैया, कोन बात बोलै ठीक से एकर जे की करे है नहीं करे है से सब अच्छा, ओ पूछो सब ना। बुझै छियै। अच्छा, ई बताओ बाबूजी के की नाम भेल? बाबूजी के नाम भेलै चूना लाल। अच्छा, हाँ, ठीक ठीक है। बेटा के नाम ढोरबा, ढोरबा, ढोरबा। कते तक पढ़ल लिखल छियै? आ देखियौ, ओहि समय में, उएह समय के हम आठमा पास छी, उएह समय के। आ ये तोरा बारे में नहीं कोई, हमरा बारे में लड़का कहै। कते पढ़ल लिखल छै? पाँचमा फेल कऽ कऽ तीसरा में नाम लिखेने छियै। चुप रह ना। हाँ, को तीसरा में ई नाम कोन बात कह जाओ? हाँ, बढ़िया हम पढ़ल लिखल छियै। एलिजेंट छियै, एलिजेंट। अच्छा। बुझियौ, कहियौ बाबूजी। ब्लॉक जाइत आबैत हमही करै छी बेसी। अच्छा अच्छा। बाबूजी, हमरा बुझाइया दुनू के शादी करे ले की पूछे छै एगो से तऽ हम एगो बोलै छै। अच्छा, होय है, होय है, गार्जियन जवाब देबे करे है, गार्जियन जवाब देबे करे है। ई बताओ, काम काज में कथी कथी कऽ लै आ छियै? देखियौ। काज। देखियौ, 12 गो गाय के हम दुहै छियै साँझ भिनसर, बुझलियै? आ 18 गो महींस के, बुझलियै? आ उएह के बाबू, जते दुहा वाला पैसा हमरा रहल काम के ओकरा बारे में बैंक में पूछ जमा रहल केलहुँ। छथिन, हमरा काम के बारे में। कहलहुँ आय। कि अहाँ अपन बियाह करबे लगिए कि बेटा के, तऽ बेटा से पूछे, अहाँ अपन किया बता रहलियै ये? सोमक बीच में लबर लबर करे, हमरा समझ नहीं आ, आवे। काम के बारे में कहलियै। हाँ। कहियो कताल के हमरा जे पैजामा के डोरी निकलि जाइ है ना, तऽ अपने से पैसा लै छियै। देख। हाँ। ये कामो भेलै। ना जे बतबै छी तऽ हेतौ कहियो बियाह, अल्हुओ नहि हेतौ बियाह, नहि करै जइहे। की कहियै? हम बाजै छी, हमरा बाजै दे, तू चुपचाप रह। आ आओर कुछ पुछबै? और की पूछबै, आ तऽ सब चीज ठीक यऽ ना? हे, ये है सरकार, कोनो चीज में कमी नहीं है हमरा। ए, अपने हम कोई केने छी 10 कट्ठा में, बुझलियै? साग सब्जी से रोपने छी हम अपने। हाँ, आ गेनरी के साग प्याज दऽ के भुजि लै छियै हम। हाँ। कहलहुँ कि घर में अहाँके माय नहीं खाना बनबे आ बहिन जे अहाँ भुजै छियै? देखियौ, एक्चुअली में ई है कि हमर बुढ़िया एकरा जन्म होइते मात्र बुढ़िया बेचारी मरि गेलै। ओ अच्छा, कोई बात नहीं नमहान मेगे मदोदारी। है, चुप रह न, कथी ला भोकासी पारि के ई कानै? तऽ ध्यान पारि देला माय के। रे तऽ बहू हमर है तऽ हम कानबे नहि केलियै, तू तऽ किया हमरो कान? ने माय है का। चुप। खैर, ई सब बात छोड़ू, कल हम पसंद भेल ना? आँय? अब बाजू ना, बाजू ना। जा, जा, जा। हम सब अहाँके किया पसंद करब यौ? अरे पहले बापे के नहीं पसंद करते। हमरा पहिले पसंद करतै। लड़का के बियाह कर ले। लड़का हम छियै, बियाह हम करबै, हमरा लड़की पसंद करतै। अहाँ तऽ उएह बात भेलै, पसंद भेल। अहाँके व्यवहार नीक लगल हमरा। आ बस। चलू चलू, हमरो लेकिन लड़की बड़ सुंदर लागल, बड़ नीक लागल हमरा, बड़ पसंद यऽ। हम तऽ कहै छी कि अरे दिन तारीख के केना हमरो कहै छी। लड़की बाबू बड़ नीक लगै है का, अनमन मुँह जे चिनिया बादाम नहीं लगै है का। हाँ, जेना गाना बैल भेल रहे, कच्चा बादाम कच्चा बादाम। लेन पूछती। आ, बौआ पूरा कच्चा बादाम। चलू। पसंद होइए। देखियौ, हम लेन देन कुछ नहीं मांगे छी। अरे लड़की के एगो साड़ी पहिरा के यहाँ बिदागरी कऽ सकै छी। बाद में उल्हा पर्दा नहीं देबै। आ भगवान भगवती हमरा कोनो चीज के कमी नहीं देलैया। ई तू सोचे छ, आइ के दुनिया में यह रास्ता रिश्ता मिलना जे छै मुश्किल छै, फ्री में शॉर्टकट में कहि रहल है। महादेव देखियौ, महादेव देखियौ। दुनिया का चाहे फुआ जी। तऽ अथी अथी दे तारीख फाइनल कऽ छै ने, कोन तारीख के विवाह है तऽ? हाँ। लगन कोन तारीख के दाई हेतै? के अपन भाग बनिया जे शॉर्टकट में भऽ रहल हन, कथी ला खर्चा? गरीब आदमी छ, जौन कहि रहल हन तऽ निमाहि ल। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है। आ बाबू, कहिया करबक बियाह शादी हमरा? बौआ, चल आता से घर पर, आ घर पर से तकर बाद हम फेर एकरा बता देबै। लगन अहाँके बता देब। अच्छा, ठीक कहिया छै। बता देबै, ठीक है। पंडित से दिन तका का दिन तक। फोन पर बता देब हमरा ठीक जल्दी। ठीक ठीक ठीक, अपने से देबै हम एक बेर। आ खाना पीना में की व्यवस्था करबै ओहि दिन से हमरा के बताओ देब। मछली सबटा चावल खेबै अपने चलै की, छी, चलै छी सरकार। मुर्गा राम। खेबै अपने? चलू, नमस्कार नमस्कार। हाँ, नमस्कार। बाबू। नमस्कार। नमस्कार। बाबू, छौड़ी से नहीं बतियलियै हम। चल ना, हम बात कर दिए, चल ना, चल ना, चल, चलै छी। तऽ जाउ ने तऽ। हेलो, हाथ मिलाओ ना। कैला? चल बौआ, चल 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 चल। ठीक छै, नीक से जे चल बौआ, फोन करब। साइकिल घुमा। जाइ छी। जाउ ना। ओरिया करह। चल ना। 56 वाला वाह। नंबर पर फोन करब। साइकिल ला लिअ। चल घुमा, चल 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 आ। बुझियौ, भरि मन बतिया हो नहीं देलक आँय। ये दाई, ये हमरा तऽ कुछ समझ नहीं आबै छै। ई पूछै छियै लड़का से सवाल होतै, लड़का बाप लबर लबर तऽ किया तू करै छै? सहिए कहि रहल हन भैया। आँय, ई बुढ़वा एना नहि करै छलै हन, जे लागै छलै बेटा के बियाह नहि करै। अपने बुढ़वा अपने बियाह करे कर। ला एले लड़का लड़की देखे ला। पता तऽ की नहि। समझ में खैर चल दाई। दाई के भऽ गेलै नीक रिश्ता, बढ़िया है, कियाकि आइ के दुनिया में एहन घर दुआर आ एहन रिश्ता मिलबो नहि करे भैया। नहीं, नहीं, नहीं। दाई के भाग बढ़िया छलै। चल, नीके नीके भऽ गेल। बाबू। हाँ, बाबा। लड़की लेकिन बड़ पसंद छलै हमरा। तोरा नहीं हो पसंद रहते तो हमरा, लेकिन जे बात हो, हमरा पसंद छै बेटे। घुमा घुमा। आहा, बौआ। हाँ। अब तऽ अपना घर पर चलि जाइए, बुझले? हाँ, उतरा उतरा। और आहा। आ जल्दी से जे पंडित जी से दिन तका कऽ आ हमरा विवाह के डेट फाइनल कर, कियाकि एहि बेर हमरा जे है शादी कऽ कऽ रहबै आ बड़का तुरंत बच्चा भऽ जेतै। भऽ जेतौ, भऽ जेतौ। तू भैंसी जाओ, भैंसी के सानी तानी लगा दिहा के, जा जा, हम कनि आबै छियै। भैंसी के साई लगाबे ला जाइयै? हाँ, जा जा, हम कनि आबै छियै। आ, हरियरी में कथी काटबै बाबू? आ, जाओ ना, ए, नहीं हेतै तऽ कुम्ही लाई हा पोखरि में से। डबरा में से? हाँ, आ ओतऽ से आनि के आ कुट्टी काटि के आ भुस्सा में मिक्स कऽ के दऽ दिहऽ कनि। जाओ, गाइयो के सानी लगा दिहऽ, हम कनि आबै छियै, बुझला? कहाँ जाइ छ? अरे आबै छियौ ने, तोरा सबटा बात बता के जइयौ। ठीक है, जा। बाहर भीतर जाइ छ नहीं? हाँ। आब। कते काम है हमरा बढ़ल। आब हमरा देखा सुनी भऽ गेलै का, आ दिनो के जे आइ गेलै हन बाबू फाइनल कहला, पंडित जी के कहतै जे कोन दिन नीक रहतै से पतरा में देखियौ, आ चट्टे जे दिन फाइनल होतै आ पट्टे जे बियाह अपन कऽ लेबै। हाँ, आ बहुत संगे सुहागना तऽ मनेबै नाम। हमर उमर छै भऽ गेला 55, दिल अखनो या हमारा बचपन। बुढ़ारी में गिढारी केलहुँ दैया गे, बुढ़ारी में गिढारी केलहुँ। चलू अहाँ से बियाह कऽ के हम तऽ धन्य भऽ गेलहुँ, बुझलहुँ? आय एक बात पूछू अहाँके? आ पूछू ने, की बात पूछै छी? मने देखा सुनी करेलियै अपना बेटा से बियाह अहाँ किया कऽ लेलियै? अरे बेटा कतौ मरे जरे ओहिसे हमरा की मतलब यऽ? आय ओ तऽ एक नंबर यऽ। आय ओ 5 हाथ लम्बा यऽ, हट्ठा कट्ठा जुआन यऽ, ओकरा आइ नहि काल्हि बियाह भइए जेतै। लेकिन देखियौ, हम एहि दुआरे यहाँ से बियाह केलहुँ, जुआनिए में हमरा बहुत छोड़ि के चलि गेल। तऽ चलि गेल छोड़ि के तऽ लहैती ने। अरे चलि गेल का मतलब भऽ गेलै कि मरि गेलै हमर बहू ने। ओ मरि गेलै? हाँ, एकेटा बेटा जन्मा के हाँ। ओ बेचारी चित्रा के झटक में चलि गेलै, बुझलहुँ? तो ओहि दिन से बुझे भरि जुआनी हम काहि काटलहुँ। अब चाहै छी अहाँ से बियाह केलहुँ, आब चाहै छी छरहारा वाला जिंदगी खेलू, बुझलहुँ? बुझियौ हम कहाँ छी कमजोर, अहाँ कहाँ भेलियै कन बूढ़ सूढ़ आँय? देखियौ, एहि दुआरे यहाँ से बियाह केलहुँ कि अहाँ हमरे कद काठीके छलियै, हमरे हाइटके छलियै, हमरामे जोड़ी परफेक्ट मिलै छलै। हमरा बेटामे एको रत्ती नहि मिलै छै। आँय हमर बेटा कहाँ लम्बा आ कहाँ अहाँ भूत, एको रत्ती मैचिंग खेतै? आँय की भऽ गेलै तऽ जुआन जुआन तऽ छलियै ने दुनू। ए चलू दुनू प्राणी रहब, आराम से छरहरा खेलब। अहाँ जे मरि जेबै तब हम तुरन्ते विधवा हो जेबै। अरे से किया? देखियौ ओना तऽ देखियौ मरे पर रहितियै तऽ हम 15 सालके बाद तऽ मरिए जैतियै। आँय अब बुझियौ अहाँ से बियाह केलियै, आब 20 साल टिकबै, 5 साल एक्स्ट्रा टिकबै, बुझलहुँ? ताहि दुआरे यहाँ कोनो चीजके घबराउ नहि, अहाँ हमरा साथे रहब, हम अहाँके साथे रहब, दुनू गोटा जिंदगी बढ़िआँ जकाँ। हाँ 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 ई कऽ के। बाप रे बाप, बाबू जे हमर गेलै का पंडित जी से दिन तकाबे से अखन तक घूमि कऽ घर नहि एलै हन का। आँय सबेर सकाल दिन तका के हेतै तब ने सबेर सकाल हमर विवाह शादी होतै, आ से अखन तक नहि एलै हन का दिन तका कऽ। नौता पिहानी से दिए के कर कुटुम के, आँय डीजे वाला के से बुक करे के है, गाड़ी घोड़ा से बुक करे के है, आ अखन तक नहि एलै हन का। की करू, किने से नहि जाए, तब तक आराम करै छी हम। आइ रे बाप रे बाप। बौआ चारो बौआ। बाबू। अहाँ बौआ आबि गेलियै सॉरी में बाबू। बाबू। अहाँ बौआ जाई मान माला पेरने छा। बौआ रे, हम बियाह कऽ लेलियौ। बियाह कऽ लेल हा? अहाँ जा हम बाबू, तू केहन छै आइ? तू हमरा देखा सुनी कऽ कऽ आया वएह लड़की है ई अहाँ जकरा से देखा सुनी भेल छलै का? तब ने हम आगे आगे केलियै। बाप रे बाप, अब केहन भऽ गेल कुकाला तू आइ? बौआ की देखा सुनी भेलै हमारा बियाह तू कऽ लेल हा? एके नजर में हिनका देखलियै जे हमरा बुझी मन डोल गेल, डोल गेल तऽ हम कहलहुँ कि एकरा से बियाहे कऽ के अपन घर बसा ली, बुझा ताहि दुआरे बुझा। एकरा से बियाह केलियै। आइ हो हमरा लए कनिको तू सोचल हा ये हमर जुआन बेटा केना कुमार रहतै? रे तोरा ले कथी सोचियो हम? आँय? कथी सोचियो? आँय देख केने गेल गए, कथी तोरा ले सोचियो? देखा लगा है देवता पीर तोरा मोरी नीचा उतार देलका माथा पर। ए, देवता पितर नहीं उतारलकै, अपने अपने उतर गेलै, हमर नाक मुड़ी झाँकलियै तऽ। हाँ तोरा से ई बहु नहीं सम्हारता। नहीं, नहीं। अवस्था तोहर खत्म भ गेला। ये छोड़ छोड़ छोड़। जा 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 छोड़। रुक। अरे तू ओकर हाथ नहीं पकड़, तोर मेला लगतौ रे। हमर बाबू के वैलिडिटी कम भ गेल है, बस बुझियौ किछु दिन के मेहमान है का, बुझलियै? हाँ। कहियो दम तोड़ि देतै तऽ फेर अहाँ राड़ भऽ जायब। ए ई बात तऽ हम पहिले कहि देलियै हँ आब कला में। रार नहीं होय देबै, 5 साल और आइ खेपबै। जब ई आबि गेलखुन तऽ एकरा लागि के 5 साल और हमरा ओहिके बाद यमराज की हमरा बढ़ा दे। ओहिके बाद की करतै? आँय की करतै? आँय जेना रहतै तेना रहतै अपन। बुझा बुझा करैया क्या नहीं नींद हमर बाप है का जे हमरा बारे में कनिको नहीं सोचलक आ अपने जे शौक पूरा करे खातिर बौका के लऽ एलै हन। अरे करब नहीं, करब नहीं, तू जुआन जहान छा, 5 हाथ लंबा छा, तोरा आइ नहीं काल्हि बियाह भइए जेतौ। आँय हमरा कोई पूछते? आँय कोई पूछते रो दांत टूट जैते, चौ सब हिली लाई लगते तो कोई पूछते? ताहि दुआरे हम आब चालू कनिको शोभा देतै जे मौगी हमरा बहु होय वाला छलियै ओ my भऽ गेलै। शोभा कनको देतै। बहुत शोभा देते बौआ रे। ओ नहीं तो तोहर बियाह हेतौ तऽ चुमाओन के करतौ, परिछन के करतौ तोरा? आँय, ताहि दुआरे ने हम लऽ के चलि एलियौ। अगते तोहर माय रहतौ तऽ तोहर माय सबटा विधि करतौ तोरा बियाहमे। जे जे तोरा मन कर से से तू कर। आ हम चलै छियौ कर बौआ। तू। सोहाग रात। हे उधर कहाँ है तू? घर में जाइ छी सोहाग रात मनबै लए। देख देख, हाँ बाबू, हे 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 हे। ए हे। देख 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 देख। जा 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 जा। हाँ बाबू, बुझा बुझा, देखियौ सब्सक्राइबर बाबू अपने सब, केहन हमर शख जारा बाबू है का। यौ, दुनिया में कतेको बाप के देखने होबै अपने सब, लेकिन हमरा सन के बाप के नहीं देखने होबै। देखलियै हम्म? हमर शख जारि के अपन शख पूरा कऽ लेलकै हम्म? बेटा के देखा सुनी कऽ कऽ आ अपन बियाह कऽ लेलकै। बुझियौ, एना होइ है का? एना होइ है? कहियौ तऽ, ई कोनो तू के बात भेलै? जुआन बेटा घर में पड़ल है, बाप बियाह करतै?